रख दै तू। जे जे सामान नीक नीक फड़तै बाड़ीमे, खेतमे उपजतै, सब किछो देबै बेटीके बड़ा बड़ा कसि कऽ। कथी छियै? आबै छै ओनऽसँ बुढ़वा, कहबै एक बोरा हैया लए आलू आ दए आबऽ हमरा बेटीके। हमर बेटीके जी ललैत हेतै नीक नीक सामान खाय लए। अहाँ बुढ़वा बुढ़िया खाइत जाय। आ हमर पुतोहु एकटा छै सकरी वाली रमखेलना, ओ बड़ा चूट, कोनो चीज ननैदके दै लए नहि पाबै छै, कोनो चीज नहि दिअ दै छै घर दुआरमे। जखनी बुझै छै जे बुढ़वा बुढ़िया देतै, बेटी लए जेतै कि पट सिना हे ठेकतोकमे, ओहि ड्राम दगमे, ओहि ट्रंकमे, हे ओहि पन्नीमे, हे बोरामे नुका नुका राखैत रहै छै। से हुअ देबै अखनी? अखनी तऽ हम अहिना छियै। एक बोरा आलू कसि लै छियै, बुढ़वाके शोर करबै। हमर बेटी दम कए कऽ खेतै, तरुआ तरि कऽ खेतै, भुजिया कए कऽ खेतै। देबै ने? अखनी अङ्गनोमे नहि छै, खेत गेल छै, बाध गेल छै, गेलैए बाध, बाध गेलै। जाबे ओ एतै ताबत हम धैले बोरा दए कऽ बुढ़वा के बान्हि कऽ गाय पठा बाबू देबै। सब गाय कथी छियै ई? की छियै? आलू छियै। कथी करतै? देबै दया कऽ। ए उ काम करत खटत खटत मरै छियै हमे। एतऽ आलू ए। भीड़ पड़ल छै, मेहनत लागल छै, कोना भए गेल छै? जमीन कोना भए गेल छै? हमर, धरती हमर, बैल दए कऽ अथी खाद दए कऽ, पानि दए कऽ, खाद दए कऽ, पैसा आ दए कऽ हमे नहि उपजेलियै, खटल हमे छियै। रोपलियै, हमे हमे जान नहि- लगा कमेलियै, हमे अठिठगर तू। गप सुनी बुढ़िया का, खटल हमे नहि छियै। खटल छी तऽ हमरा खटल नहि छी, भीड़ हमर पड़ल बेटी नहि छै। खेतै? हमरा नहि भीड़ पड़ल छै। पड़ल बेटी छै के रे? देखबै बेटी के अखनी बेटी के घर खटल नहि जाइ छौ, छी। बेटी के सास ससुर नहि छौ। छै तकर मतलब की? बेटी के नहि छौ, कोइ कसर छै बेटी के? बेटी के कोइ हमे कसर नहि अठिठगर छै। बेटी के कोइ कसर नहि छौ। हमरा आलू के ए हम देबै आलू आनि कऽ देखू देबै आलू। ओहि घर मे से देबै बड़का बड़का आलू बीछ कऽ। कथी छियै? ए भीड़ नहि पड़ल छै ओहिना आलू कथी मे भीड़ पड़ल छै? हल्के मे भए गेल छै। भीड़ पड़ल छै तऽ हमर बेटी नहि खेतै? तोही टा खेबही? बेचबै तऽ दू पैसा हेतै जे घरमे काम लागतै। तोरा काम लगतौ? बेटी हम लए बेटी के देबै तऽ हमरा सकाज लगतै। हम बेटी के बेटी लए देबै। या बेटा लग ना ना। नहि हेतै, नहि हेतै। केना की ककरो तऽ कुछो पठबैके जरूरी नहि छै बेटी तेटी लए। शोर करबाक नी, बुढ़वा के शोर करबै छौड़ा गरम खेलना के। बेटी के खेत नहि छौ? खेत छै, किछो छै, उपजेलियै पहिलुका चीज, बेटी के नहि देबै खाय लए? ए पहिलुकवा कहै छै कि जे रोपला तार से कथी ने कहै छै से। कथी जे रोपल तार से चाटल बार। हम आब देबै बेटी के उपजा कऽ। तू अपन हँ दिअ या नहि दिअ, तोरा पर राखि देबौ। हमरा बेटी के तू फटला पानि नहि भीड़ देबौ। पड़लै। ए भरि भरि दिना खटलियै हमे, आलू रोपलियै हमे। हमे कतऽ गेल रहियै? हम बुढ़वा बुढ़िया मरि गेल रहियै? हमरो आरके खटल छै ने, हमरो आरके भीड़ पड़ल छै। सैटा नहि ने दै ई सब छियै? खाउ ने। देबै हम बेटा बेटीके। लए के खेबी कि बेटी ला बेटा ला? उ साठि उसार वाला काम हमरा ला नहि होइ छै। जब है उसार जब छै। अखन हम एहने छियै, अखनी दुनू प्राणी छौड़े छौड़ी छियै, तब तऽ हमरा बेटीके तू एकटा फटला पानि देबे ने करै छी, ए गानबे ने करै छी। आ हमरो के मरि जेबै तऽ तू देबही हमरा बेटीके? कथी मे देबो से? बेटी के घर वाला नहि छौ, बेटी के सास ससुर नहि छौ, बेटी के ए खेत नहि जहिना छौ। अपना नहि एकटा खेत नहि जड़ल छौ। भुज्जा नहि कथी आबै लए? छौ, आबै छौ? ए, तहिना नहि जानै आबै छियै, हम छै। ओकरो नहि देबै। करै छियै ने, अपना उपजाबै छियै। ताकबै एकरा बेटीके से नहि अपना चलतौ। खेत मे उपजाबै छियै ने। से नहि चलतौ। दै छियै, जाबे आलू हमरो एकरा। के रहबै बुढ़बा बुढ़िया ताबे बेटीके जते सामान उपजतै हमरा घरमे, सब किछो देबै बेटी। साठा उसारे वाला काम अठिना नहि होइ छै। तोरा चल लए नहि होइ बेटिये छै, लग। हमरा लए होइ छै। अठिना कोनो अथी नहि छै। तोहर चारा नहि बेटी चलतौ। तेटी अखनी लए। अखनी हमर बुढ़वा छेबे कयल छै, चारा चलबै बुढ़वा वाला छै, बुढ़वा तोहर की गीत करतै? नहि चलतौ। बुढ़वा की करतै? बुढ़वा की करतै? ओहि घर कोन जाइ छै? ओहि घर, ओहि घर। हे की भेलै? कथी के फट करছি? कथी के फट करছি? ओहि घर कोन कथी जाइ छै? भेलै? ओहि घर। कथी भेलै? कथी भेलै? ए कथी के ई फट तऽ करছি? हमरा अखनिये नहि बस चलऽ दै छै। ए कथी भेलै? कथी ले तू ओते फट फट करै जा? कते मेहनत चालू अथी करलकै, उपजलकै, उपजलकै तऽ बेचै लए जे दू पैसा हेतै कि बेटी ला बेटा ला साठि उसार बेटी करै। बेटी ले नहि जा कथी सकै लए छै? देतै? कथी लए देतै? बेटे नहि खेतै? पुतोहुए कथी नहि लए खेतै? ए ए जहिना तोरा नैहरा से नहि आबै छै तहिना बुझै छै जे ककरो फेरो सब हमरा के सही नैहरा अपने छै। देतै से हम कदै छियै। काम ठीके तऽ करना कहै छै, छै। कोन बेरा कहै छै? मेहनत पड़ल छै तब भेल छै। मेहनत पड़ल छै, तू ही ओहिना नहि गेलक भए गेल खेतमे, छै। तू ही गेलक। नहि, हम नहि गेलियै, हम तऽ सुतले रही। ए कस कस। हमे भनसा नहि करैत रहियै। कसबै नहि? कस दियौ तऽ केना कऽ कसै छियै आलू, केना कऽ कसै छियै, केना कऽ? एहि घर में कस ना, एहि घर में, एहि घर में कस ना। छोड़ देना, ओकरा घर में नहीं जो ना, एहि घर में कस ना। केना कऽ कसै छियै? उठबै नहि? केना कऽ कसै छियै? कसू, केना कऽ कसै छियै? कते अठिठगर मौगी, एते जबरदस्त हैं। आइ देखै छी हमहूँ। आइए तू देखी हम लए जाइ छियै कि नहि। देख ले, ओ ले आँय? केना आलुओ के दशा हाँ। देखो हाँ। आलू लै छी हाँ। आलू ले ओको सब दे आलू के, आलू के छिटना है ये जाए। जबरदस्त मौगी रहलै। अखनी तोरा अखनी की बोले तू, की बोले अखनी तोरा अखनी नहीं, हम अखनी कोदार लगा काट देले तो फेर गेल रहे, कम बेले गेल रहे और वो अथी करे ले गेल रहे, गर्दन में काट देले कोदार से फंसा मारा के। घोड़ा कतऽ गेल छै, कतऽ उड़ रहलै, केना गेलियै? बेसी बुढ़वा बुढ़ल बुढ़िया के मन सन की चढ़ल छै? बुढ़वा बुढ़िया मन सन की चढ़ल छै मारै ए, लए? बेटा दोसर ठिन से ला, बेटी दोसर कथी ठिन से छियै? हाँ। बेटी के दोसर सास ठिन से ला। ससुर नहि छै? बेटी के सास ससुर आ बेटी के घरवाला कतऽ गेल छै से? बियाह कथी क्या देलकै? अपने हम राखि 25 मन आलू उपजा दे, 5 मन दे देबै ओकरी। हँ, दए देतै अपने। दए देबै तऽ की करबै? जुति चलै छै, अपने हम दए देतै। जुइत नहि तऽ देखा मुँह अपने मुँह के मना। मुँह के नहि फाजिल अपने करऽ से मना। कहै छियौ एतना से लगा देतौ। से बात अपने बुझलौ। मना। दए देतै। देखै छै ने कते मारै छै, हमरा केना बुढ़वा मारै नहि रहै छै, नहि रहै छै, हमर घरवाला छै। रखैत रहै छै हमरा। केना कऽ कस कस आलू कस, बराम कस। जाइयो ने, कस जाइयो ने फेर। फेर आइ मरि देखा, जेबै तऽ मारि मरि लागि जेबै। जेतौ, तोरा कहै छियौ, मारि लागि जेतौ। हँ, देहमे आबै छै केना मारि लेतै। सटिएला, भिड़ैला। कथी ला आलू? बियाहमे चटनी। ससुर भए कऽ तऽ लाजो नहि सकरती, आबै छै कोदार मारै से लए। ने छपाटि देलियै तऽ फेर मारै लए लोक के आबै छै। घर छेतै आबै छै, तखनी जे एहि घर जाइ छै, एहि घर रोकल जाइ छै, आलू लेल एहि घर जाइ छै, तऽ एहि घर आलू उ दै छै। कर घर छियै, कर घर। बाबू मार गो अपन नहि छै तऽ ककर हाँ। छै? गो कर घर छियै। देखलियै यै, मारला बाप रे, लाजे कथी लए नहि जाइ छी तू होइत छै। बहुरिया के मारे लए? बहुरिया के मारले? एकर बहुरिया छियौ रे? हमर बहुरिया छी। तऽ तोहर बहुरिया छौ तऽ अलहू छोड़ी लए नहि पठा देबै? अलहू पठा पी के ओकरा मारबी तू? अलहू कसल के छीट देलकै, देखी ने पहिने। माय बाप कोनो ए। कमी नहि छै। बहुरिया नहि भेटतै हमरा से, हम चचा दै छियौ, तू ओकरा हाथ नहि लगा सकै छी। ई देखी उनटे। माय बाप कोनो कमी नहि छै। यहाँ पार भेल छै, बजै छै सोझे एक तऽ टीस ई मारै जे सोचै तोरा के तऽ जिंदगी भरि रहतौ। ओ सब दिना के साथी छियै। आ हमरो के तऽ मरि जेबौ ओहिसँ पहिने। आ तोरा के जुइत नहि चलतौ जे हम कहि दै छियौ। केकरा तऽ जुइत नहि चलऽ, ठीक छै। अलहू खेत में क्या दिन गेली बुआ? कथी लए जेबै? क्या दिन गेली? हमर खेत छै, नहि जेबै। क्या दिन गेलो? बकरियो हाँ करे एकटा गेलो। भनसा करके देलियै बकरी खाय अहाँ लए, खाय लए, तब खेत ने। में तऽ देख देख देखबा। देखै छियै? अरे अरे, हम कहली जे माय बाप बाजार में ठूस के मारि ए, देलकै। सुना कऽ गप सुन ल। ए, ओकरा सैतबी के देखबी तू? कथी कहलै? एक बेर और कहि। कुल्हाड़ी में मारि खेलो गे। एकरा और कहि ने, की कहली तखनी? माय बाप भेटतै, बहु नहि भेटतै हमरा। की? ए, माय बाप तोरा नहि भेटतौ। कह। दुलारू छै, ओकरा तू जाइ छी मारै लए। ई दुलारू। एकरा सैत ले ने तब कथी ले बुढ़ारी में मारि खेतो गे? अलहू लए कऽ जाय पड़तै ओहि छोड़ी लऽ। धार नहि छै ओहि छोड़ी का। की दुनू प्राणी एके रंग बजै छै? ओहि छोड़ी लए तऽ दुलारी लए। दोसर ठिन सेल छै आ दोसर ठिन सेल छै। कतौ से आयल छै तऽ हम जगह पर छियै, ओ जगह छोड़ि के रे चलि गेल। जेहने दुलारू बेटा तेहने दुलारू बेटी, तू दुई नजर एकरा आलू बेटी जाबे तक रहतै एहिठिना ताबे तक ने दुलारू, ओकर धार नहि छियै हम गे। जाबे जीबै हमरो ए, ओकरा धार न रहतै। जहिना ओकरा नैहरा से नहि कुछो आबै छै, एकटा एक मुट्ठी भूजा तहिना हम अपने लै लए नहि चाहै छियै ससुरारि मे कोनो सामान। हाँ। बड़ भारी आबै छै लोग, नहि बाँटना पड़ै छै, चल जो से हम कहि दै छियै, मुँह नहि लगा। बियाह खा देलकै कथी जेल लए? गेल छौ रे। बियाह कथी लए देलकै? ए, तोरा संसार गिरहत के कीन लेतै हमर ससुर। गेलियो ओहिठिना एक दिन, तऽ जाय नहि चुकियो, एक दिन गेबो जे केलियो हाँ। तऽ टूटला कुर्सी रहौ दुआर पर। तऽ तोरा लबका कुर्सी रहै तऽ देना रहै ओकरा सब कीन। दिना हम देबै कीन कऽ। तऽ हम देबै। ओ तऽ बहुत देलकै बैठे लए, हमरे तऽ बैठे गेल। चल तऽ हमरा बेटी दुआर पर दलान देखिए, कुर्सी देखिए, लाइन मार लगल छै। खाइत रहै छी आ पड़ल रहै छी। मार खाइत रहै छै, देखै छै ने बाप के, किछो कह सकै छै अखनी, बाजि सकै छै मुँह पर, मार कहियो काल भीड़ जेतौ तब नहि कहिया। जा जा, एक मन आलू कसो। छोड़ि दै छौ तोरा के मन रहल जाइ छौ। ई बोल हेतौ बुढ़िया के से हम कहि दै छियौ। देखी, काटि देबो हम, जैते जैते काटि देबो। जैसे काटि लिअ, अहाँ कथी छै, हमरा नहि नहि छै। दए दै छै कसै लए। कोदार बेंट देखै छी? तऽ पहिले हमरा से फरिया ले, की करबी तू? ठुसि देबो कोदार बेंट। अरे पधार बे, मुँह मे ठुसि देबी। ले ठुसी तऽ केना कऽ ठुसै छी तू? निकलबी कि नहि निकलबी तू? इज्जत खेबी आब तू। ए बुढ़ारी मे तू मारि खेबी। दो कतऽ जेबी? कहै छियौ न तऽ चुपचाप कहि रहल। अरे नहि सकबी ओकरा समय में तू पढ़े। कथी के? आ, ए बूढ़ में आ गेल छै तऽ हमरा बट लगै छै, एकरा टांग मे लगै छै। आ ई कोदर हम लगै छै। कोदार बेंट ठुसि देलियै तऽ भेज देलियै। पुरेला ला, एकरा काटि देबै बुढ़वा के तब बुझते। हथियार लए कऽ आबै छी मारि करे। हथियार लए। जाबी तऽ जाबी, मारी तऽ तोड़ देबो अखनी छवा हम मारि देबो। बाप गो, खून भए जेतै। तखनी नहि रहियै, दुनू प्राणी मिल के मारि रहली, सएह बुझै छी? देखबी देखबी। बेसी बुझऽ लगलै। दुनू के अखनी गड़का देबो। गड़किया दै छै। ए, एकरा जल उसैन के मात्र रहै चटनी टा खाइ लए। तब उपजेला कोई आलू के चटनी। डायबिटीज हेतै, मरि जेतै, दवाइ नहि करबै हम। गेल रही कतऽ? आलू खे आलू। कथी लए जेबै? ओहिना दुख वाला चीज उपजेतै, चल। कस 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 कस। नहि नहि, रोके कहै छौ, अखनी खिसियाल छै। खिसियाल छै उ मालिक हमर रे। हट ने। हट, सुन। तोहर घर छौ, हट हट ने तू रे, हम नहि सुनै छी। हट हट, कथी छी? ए, जो ने, मुँह की ताकै छी, जो ने तू। चलि जेतै कोनो दू बोरा दए दियै। कतऽ चलि जेतै? कोनो ओकरा एना एना मे मन सनकि सनकै जाइ छौ। छै मन। है तऽ ओकरो ओकरा गाड़ी में तू एली की बुझै बुझै छी पहिले तू? कते मन चढ़ेलकै से मन सुनही चढ़ेली देखली तू? कहते हमरे दिसन छै, तू बात नहि बुझै छी, तोरा कहै छौ इज्जत नहि खोज। सौंसे बेंट ने ठुसि देलियो तऽ फेर कहने रहियै। हमरे ठुसि देबी हमही के। मुँहमे। लए जिया दू बोरा, नहि रहतै तब घास लए पठा दै छियै। से सकरी बाली चेत ले। घास लए, घास लए कऽ जाओ, घास लऽ कऽ भैंस नहि धोअ देतै साँझमे। रे, अगर नहरे से न ब्लड प्रेशर छौ रे। कथी नहि रे से? भाइ, ओकरा से तू मुँह लगबै छी, एहन के कहियो नहि बुझै छी। ससुर बेकार के लजा, ससुर जी आबै छै मारे। अरे रे। ओकरा नहि छै कोनो लाज शरम, ओ बड़ी अथी छै। हे आ सुन न, जोर ओ गोड़े में काटि लिया घास आ भैंस के दोहल भए जेतै। जो तू देरी नहि कर, दोसर बोरा में दू बोरा काटि ले। बुझै के कोशिश नहि कर। गो। कथी बुझै छै हमे? भरि देखी। तोरा देखै छियै। तू बाला से ओकरा से लगै छै, तोरा कहै छौ तऽ मार करबी तू भरि तक हमरा लगै छै। सौंसे अपन बाप के समझा बुढ़ भए गेली, नाक लगले छौ तोरा। नहि, तू तऽ छोड़ा के फेंक दे। बजेगा ठीक नहि छौ तोरा। तू तऽ सौंसे पेट कहै छी अथी कए देबै, हम नहि बुझै छियै। जोना अपन काम कर कर, जो ने लील मार रहा दे बुढ़वा, जोन धोती लगा के या कसै छै बुढ़िया लए कऽ चलि जेतै। जो जे बात से होइवला छै से मारि करै लए जाइ छै। देहमे मौसम बुढ़ियाके कहने जाइ छै पहलवानी लै लए, अपनो दुबरायल आ कनियो कए देलियै हमरा दुबरायल।